आइ अहाँके जे छै स्टेशन पर का वीडियो हम देखा रहल छी। स्टेशन पर देखियौ, हम स्टेशन पर एखन आबि गेल छी। पाछाँमे हमर सीन स्टेशनेके सीन छी, जे पाछाँ देख रहल छियै स्टेशनेके सीन छै। और स्टेशन पर का सीन सब अहाँके हम देखाबै छी। देखियौ, स्टेशन पर ट्रेन एखन लागल यऽ हमर। दुनू साइड दुनू जगह ट्रेन लागि चुकल यऽ। ई ट्रेन अहाँके सहरसा सुपौल जायत आ ई बगलमे जे लागल यऽ ई अहाँके झंझारपुरके तरफ जा रहल यऽ। अखन हमसब फिलहाल अखन निर्मली स्टेशन पर छी, ओतऽसँ अहाँके देखा रहल छी ई सीन। अखन चूँकि हमसब मेन एक नंबर स्टेशन पर नहि छी, ताहि दुआरे जे छै से अहाँके सब तरहके वीडियो नहि देखा सकै छी, यानी आगाँके या फेर स्टेशन केम्हर जाइ छियै ओ सब नहि देखा सकै छी, लेकिन स्टेशनके बीचके सीन हम अहाँके जरूर देखायब। देखियौ, ट्रेन लागल छै, एहिमे अहाँके पैसेंजर सब बैसल यऽ, वेट कऽ रहल यऽ आदमी सब। चूँकि एतऽ क्रॉसिंग छै ताहि दुआरे जे छै सब इंतजारमे यऽ। पूरा स्टेशनके वीडियो छै। ई स्टेशन पर हमसब छी ठाढ़।